है भऽ गेलै आब कथी 10-20 रुपया ला काई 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 करत रहै छी हट गई। देखी तऽ। एक तऽ हम सब ओते दूर से पैदल आबै छी आ 10 रुपया ला काई काई एते तऽ नीक फूल पारि देलियै हन हाथ पर से के नाम लिख दे तैयो 10-20 रुपया ला काई काई कर चल गई चल। ये गोदना गोदा लिया ये गोदना गोदा लिया ये गोदना गोदा लिया ये हमरा ये दाय माय सब ये फूल परवा लिया एक पर एक चंपा चमेली अड़हुल गुलाब जे परवावे के है से परवा लिया। नाम बोली ना गे से के नाम लिखा लिया ये गोदना गोदा लिया ये। कनिया हाँ दीदी एहि बेर जनगणना आबै वाला छै तऽ अपना मातृक भाषा के ने टिक लगेबै। हाँ हाँ से पहिले कहू अपना मिथिला के ने छी। जतऽ देखबै मैथिली लिखल ततऽ टिक लगा देबै। ये गोदना वाली बजै छै। ये गोदना गोदा लिया ये। हैया गोदना वाला ई मर्दावा है। ये गोदना गोदेबै ये। आउ आउ बैसू। गोदना वाली नहीं है गोदना वाला है। हाँ गोदना वाला ना गोदना वाला है। हाँ सुनू ना कनिया। हाँ हमरा अंगना में हम अपना अंगना लऽ जायब तऽ सास हमरा बात कहती बुझलियै। गोदबेबै अहाँ? हाँ हम गोदबे आबै हथिन। कहाँ पर गोदेबै? हमरा स्पेशल जगह पर गोद दिअ। स्पेशल जगह पर? हाँ कोई बात नहीं है कोई देखबो नहीं। लेकिन यहाँ पर हम नहीं गोदब स्पेशल जगह पर। के हाथ पैर में गोदबा वाला सास हिनकर कहै छै जे जुलुम कऽ देतनि। हाँ आ स्पेशल जगह पर जे गोदबैथिन तऽ की होतै? दू कनिया देखतै नहि ने, नहि अहाँ बुझै छियै बुढ़िया हाथ पर नहि हटतै नहि हटतै नहि बुझै छियै। हाँ की कहै छी अहाँ हमरा? हम कहली हाँ। स्पेशल जगह पर गोदेबै तऽ सबके सामने ना गोदब अंदर घर में जाय पड़त। हाँ तऽ चलू ना कनिया कनिया हाँ दियौ ना कहियौ ना। जाउ ने तऽ घर में हमरा ठीक छै, गीत चलू। गाय यहाँ बजे अंदर हम गोद दै छै की? चलू जाउ जाउ चल अंदर। आइए हाँ गोदना गोदै छै तऽ दर्दो होइ छै। ना गे दर्द केला होतै? आ कोन चीज में दर्द कनी न होइ छै गे? दर्द जे नहि होइतियै तऽ हम एक से लेके मोर है रुको ना दांत पर दांत पीसू ना। मौगी तऽ कोन छी? स्पेशल जगह पर गोदा रहल। दांत पर दांत पीसू। अरे बाप रे गे मे गे हाय दांत पर दांत पीसे रहू ना केना करै छी छटपटे में तऽ काम चलतै। की करै छी ओकरा संगे? 20-20 हाथ कनी मनी। हम की जाने गेलै गोदबै छै ऊ गोदै छै ऊ तऽ हम की करियै छै गे? गोदने गोदै छै कि किछु आओर? गोदने गोदै छै गे सखी। बर्दाश्त करू। ओहो हो यो वो तऽ दुखा छै यो। हे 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 रुकू ना ये तऽ सुइया कनी ठीक से चलाही ना रे। गे ठीक है से चलबै छै देख केना छटपट छटपट करै कनी। देखी तऽ एते कष्ट होइ छै गोदना गोदबामे ने। मौगी के देखी ना कनियो बर्दाश्त न करतै। मन छल हमरो गोदबावे के लेकिन देखै छी ओकरा डिरियाइत तऽ हमरा डर होइए। कनी बर्दाश्त कर लिअ एक से एक पार देतौ बुझलही। रुक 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 भऽ गेलै। यौ बड़ दुखा छै यौ। एते देरे गोदतै? टाइम लगै छै ना गे मेही मेही से सुइया चलै छै। देखियौ भे गेलै देखी पता ना। है गुलाब के फूल पारि देलियै हन। ओ स्वाद तऽ टाइम लगल। हाँ टाइम लगतै नहि गुलाब के फूल पारि देलियै हन ताकि से जखने कपड़ा उतारतै तऽ देखतै गुलाब के फूल खुश भऽ जेतै। जाइ छी एकरा पाइ दऽ दियौ ने। कनिया हाँ ओ पैसा मांगै छथिन बुझलियै तऽ अहाँ कनी दऽ दियौ ने हम अहाँके दऽ देब। अंगना में बैसू ला देली आ तकरा बाद गोदना वाला ली तऽ घर में गोदनो गोदबा लेली अहाँ घुस के आ तकरा बाद कहै छी पाइ दऽ दियौ हम पाइ दऽ दियौ। अभी हमरा टाइम लगतै अहाँ लऽ के आबू ना। आ ठीक छै सुनू ना ई देखै छियै पक्का वाला मकान हमरे छी। अच्छा अहाँ आयब आ हम अहाँके हाँ जाय के बेर जेतै ने तऽ दऽ देबै। सुनू ने दीदी की कहू ना। कहलियै की हाँ गोदना गोदबाबै छी तऽ दर्दो होइ छै। ये कनिया बड्ड दुखाइ छै ये लेकिन शौक तऽ बहुते छलै गुलाब के फूल परबेलियै बुझलियै बड्ड विष विषाइ छै। तऽ हिन तऽ बर्दाश्त कऽ लेलखिन हमरा से बर्दाश्त भऽ जेतै बड़ा शौक हमरो। तऽ किएक ने बर्दाश्त हेतै कनिया दुनियामे कोन चीज नहि बर्दाश्त कऽ सकै छै लोकसँ पहिले कहू तऽ। आँय ले देखै छियै हमहूँ की डर होइ छै। ठीक आ ठीक छै हम जाइ छी नहि तऽ हमर सास खोजती। डर कोनो बात के होतै का? सुनू ने उ तऽ प्राइवेट जगह पे गोदबलकै या हम एहन जगह गोदाबऽ चाहै छी ताकि हम चली ना तऽ अगल बगल वाला ओहि अंग के देखे जीव से ओकरा पानि खसे। बाप रे हीरोइन सबके नहि देखै छी? हाँ प्राइवेट जगह सब पर छी फूल पारऽ। हम अहिना नहि मौगी लग कहलियै कि साँइ के नाम लिखाबऽ चाहै छी। हम साँइ के नाम किया लिखी? साँइ तऽ हमरा दिल में छी। हाँ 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 सुनू ने की तऽ हमरा ना मन है कि अहाँ एतऽ हमरा गोद दियौ एतऽ। अच्छा एता एतऽ नहि रहै छै हाँ हीरोइनिया हाँ सब से यहाँ पर रहै है एते दूर में रहै है हाँ ओतै हमरा गोली देती लाउ ने ये हम तऽ हमरा जता कहबै तता हमरा तऽ गोदना गोदे से मतलब है जता गोदा शरीर के कोनो भी अंग में गोदाओ हाँ हाँ पहिने हमरा तऽ डर होइए कहीं दर्द नहि होइ दर्द नहीं हो खरे खरे कर ना हाँ खरे खरे कऽ दै छी सुता के करबै तऽ कनि टाइम लगतै टाइम दुआरे खरे खरे करै छी लिअ झुकियो कनि ठीक से हाँ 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 रुकि जाउ कनि सखी ठीक से दिए बहुत ठीक से ये हाँ कोमल छथि बेचारी ये ठीक से हाँ हाँ रुक जाओ बर्दाश्त कर उतारा ही राज से लाइए कनकवा रे जान जान लाइए कनकवा रे जान रे जान बैसी रे गेलै कदमा बिटिया रे जान रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान हरा से बहारा भेलै सुनारी पुतहुआ रे जान रे जान सुनारी पुतहुआ रे जान रे जान गोदाना गोदाई हमले भई रे जान रे जान गोदाना गोदाई हमले भई रे जान गोदाना गोदाई ई तुल बही रे नटवा रे जान रे जान लबही रे नटवा रे जान रे जान गोदाना गोदाई गोदाना दुनु सोनमा रे जान रे जान गोदाना गोदाई रे गोदाना दुनु सोनमा रे जान बाप रे के भाई के भाई अरे बाप रे देखे में जे लगै छै रे मदन खसुआ बहुत पोता अभी खाने कहाँ भेलै हन आधा भेलै हन अभी फूल आधे के डाढ़ि पात भेलै हन फूल अभी पड़ेलै हन कहाँ अभी आधे कैलिए ये हाँ ये आधा में हमर प्राण निकलल जाइए पूरा में तो बुझाइए बिसबिसाइत होत बिसबिसाइत होत बिस बिसा छै रे बहुत पोता देखी रे बाप रे बाप रे जानले रहती धोछिनिया नहीं कहलक हमरा जेते दुखाइ छै घर में जाके गोदवा लेलक अब आधा गोदवा लेल छी आधा नहीं गोदवा सेहो दिखते खराब लगत डाढ़ि पात भऽ गेल लेकिन फूले नहि पड़ेलन हँ चलबै तऽ मटक मटक ए देखाइ देतै एना एना जे करबै आ जब ये अहाँ के पजरा जे घरे आयत बाप रे छोड़ा सब देख के घेरे भर गिर जाए हाँ हाँ चलू शौक हम पार कतऽ ठीक से बाप रे बाप बर्दाश्त केने रहू अरे बाप रे बर्दाश्त तऽ नहि होइ छै लेकिन की करू अरे इस इस करे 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 जब गोदेली गोदना त दर्द करे दर्द करे कि जब जब गोदना गोदे कमरिया दर्द करे कि जब जब गोदना गोदे कमरिया दर्द करे बर्दाश्त केने रहू ये बर्दाश्त पिसरे रहू हाँ पिसरे रहू पिसरे रहू कमरिया दर्द करे गाय के दाय आगे मौगी धोछिया ऐ मर्दावा साथे तू कथी करबै छलही किछु नहि माय गोदना गोदबबै छलियै गोदना गोदबै छलही गे धोछिया गे गोदना तऽ सब अगुआरा से गोदबै छै कि पछुआरा से गोदबै छै हाँ कते तू जुलुम करै छलही गे बाप रे बाप हम गेलियै रहे बाड़ी पटबै लए अयलियै हन तब हम देखलियै तऽ ई तऽ जुलुम करै छै गै ऐ है। तोरा लाज शरम नहि होइ छौ जे तू हमरा अंगना अयले लासन कथी बात के कोनो हम चोरी के लेके छिनार पर केलियै हन कि डकैती डाललियै हन है आँय? डकैती हम तऽ अपना आँखि से देखबे केलियै हन कथी देखलियै आँखि से पाछू में कहूँ गोदना गोदैले हाँ हाय हमरा मन है जते जते गोदने गोदै चलै हमही आ पाछू चुप पाछू एक बेर नहि बाजि सकै छै धोछिया तैने जेना हमरा आँखि नहि रहै आलू के फाँक रे हम सबटा देखलियो तोहर खेला देखियौ हम छियै गोदना गोदे वाला लोक हमरा शरीर के कोनो अंग में कहते गोद ला तऽ हम गोदि देबै की है? बुझलियै कोनो अंक में सब दिन आवे छलै गोदना वाली तऽ गोद दै छलै हमरा नहीं रे ससुरे सब देखलिए लेकिन ई गोदना वाला आबि कऽ तऽ पछुआरा से कहूँ गोदना गोदलकै हँ तऽ गोदतै नहि तऽ की जतऽ हमही गोदतै ततऽ कहने हम गोदि छलियै देबै ओकरा पाछी से गोधल सब तऽ आगा से गोदबाबे करै छी हम कहलियै एहन जगह गोदबा लै छी तऽ बाप रे बाप गई मौगी के नाक टीक सब कटा देते टोला लोग सुनते तऽ सब की कहते झुलनी के पुतौ एते बेखार एते जे छै से हेर जे छै से मर्दावा से पछुआरा में गोदना गोदबै छलै हँ केहन तू छे गे रे भाग भाग जल्दी। सुन ना, हे, ई सब छोड़ हे। ना। देखी तऽ सब लग जा जा एना भाग नहि करू। ए। जल्दी लग जा। पैसा देबै तभिए जेबै, आ नहि कहू तऽ अहूँके हम ढोरी पर गोद दै छी। हे मुंह सम्हार के बात करे, नहीं तो एके चाटा में मुंह के लाल क कर पैसा लो, पैसा लो। हैं? पैसा कथी के कोन पुतहु बात जे के? पिछवाड़ा से गोदेलक हन से पहिले दियौ पैसा। पैसा चुपचाप जा। आय। ला शर्म होइ छै हमरा मर्दबा कहिया जे अहूँ के लाउ तऽ ढोरी में गोद दै छी। हैं? पैसा दिया। मैं दऽ दियौ ने पाइ। पाइ कथी के? गोदना पाछू में गोदले हन। आहा हा, सबके हम देखलियन आइ तक जे लोक के गोदै छै का हाथ पैर में तऽ पैसा दै छै, पछुआरा में पैसा पड़तै। लक जाओ, भाग, हे, भाग। हे, गे, देखियौ गे सरस्वती धोचिया। के। हे, सरस्वती मुँह से के बात देखलियौ गे, न तऽ नोट धोचिया। के खोस देबो तोरा हम। बस, खस, बहुते खस, देखलियौ तोरा हम गे, खस, धोचिया खस के। देबे रे। गे तू हमर साज बाज के केना फेकले? साज गे? केना ने की भेल फेकबै? तऽ मारबी तऽ तोरा नीक नहि होतौ। तोरे ने नीक कोरी हेतौ। फूटि जेतौ, कस तोरे भऽ जेतौ, कोरी फूटतौ, लकवा बच्चा भऽ जेतौ, तोरे बाजतौ। करोना भऽ तोरे जेतौ, करोना गोसाइया भऽ जेतौ, जाही, सब भऽ जेतौ। घेबटवा जाही। गे तू मरल साज के मुँह न देखबे गे। गे तोरा से के मुँह में हेक देबौ, तोरा दादा के कर में मुँह में हेक देबौ गे, तोरा ससुर के कोला चूल्ही पर जाके हम हक देबो गे, एन्ना के हक देबो गे। धोचिया के देख। गोदबे में होने लगलो, पैसा दे में हम अथी पूरी मात्रा कराची पहिने। निकलै है जेना सुनू बुझल। ना। टटी बासत ने। माँ चुपत ने, ई नटिनिया पाइ नहि देतै। हमर साउस बड नटिन छै। कहलियै कहै छौ चुपचाप दै ला। 100 रुपैआ भेल ने, अहाँ जाउ हमरा मचान पर से 2टा सजमन काट के लऽ जाउ। अगै कथी कहलियै गे, कथी यै। फुसुर फुसुर करै छी? सुनू ना, हाँ। एना करू, पाइ नहि देबै ने तऽ अहाँ अपन वाला मोबाइल नंबर हमरा दऽ दिअ, आ नहि तऽ हमर मोबाइल नंबर अहाँ लऽ लिअ। अहाँके झटसन मिस कॉल मारब, झटसन अहाँ रिसीव कऽ लेब। ठीक छै, सुनू ने। हाँ। हम कागज में लिख के आ दलान पर हमर सजमन के मचान छी, हाँ। ओतऽ हम राख दै छी नंबर लिख के, आ जाइत जाइत ने 2टा सजमन ओहिमे से काटिए के लऽ जायब। आ मोबाइल नंबर सेहो लऽ लेबै। ठीक है। गै मौगी, कथी फुसुर फुसुर कर रहल छै मर्दबा सब? कहलियै उठा। कि मैं जे दर्द मौगिया। बहुते भेल। 7 नटिन में एगो नटिन मौगिया, है, तऽ जल्दी नीक नहि होतौ, रुपैआ रुपैआ नहि देला तो। भाग। बजर खसुआ सतैने। कहलियै दर्द बहुते भेलैया से पाइ नहि देबो, चलि जा। हाँ खबरदार, सुन, 1टा रुपैआ ने ओकरा हम कथी के देबै गे? आ लेकिन मौगिया, जब हम अंगना घर में नहीं रहै छियै तऽ कोनो मर्दबा के तू किया अंगना आबऽ दै छियै? एतऽ तक कहलियै जे कोनो मौगी के ना आबऽ दे, तू आब मर्दबा के बोलबऽ लगली। गलती भेलै माय, चलत ना, हिनकर बीपी बढ़ि गेलै। बीपी बढ़ जाइ छौ छौड़ा के आइ फोन करै लए, आइ तोरा भंगठी करवा देबो तोरा। देखी देखी तऽ ई पटिया सब बिछा कऽ तऽ एको रत्ती लाज लिहाज भेलै?